जाइ छियै बाड़ी में अहाँके खाइ लए। खाय लए रह ने, जाइ छियै लार लए के जेबो ने तब भनसा करबै तब देबो खाय लए। ठीक छै। तब अंगने मे रह की? ठीक छै। हेतै ले, अंगना से नहि दिअ कतौ, बकरी पटरू छै। जाइ छियै जल्दी जल्दी लार खींच लेबै, आबि कऽ भनसा करबै, हमर बच्चाके भूख लगल। हमर लार केना सभ दिन खींच खींच के लए जाइ छै, की जाने गेलियै केकरा की भेल रहै छै हाथ गोरमे जे लोक गही तरमे जा जा कऽ लार खींच खींच कऽ आनै छै। हमर बेटाके इसकुल जाइ लए लेट भेल रहै छै, की करबै, खींच लै छियै, हबर हबर चलि जाइ छियै। देखै छी लार हमर घटले जाइ छै, लोग लए जाइ छै, की करै छै नहि करै छै आ देखबो तऽ नहि करै छै। कोन सौतीन सब लार खींच खींच लए जाइ छै, ओहो पर देखै छियै दै छै। हौ, लार की घिचबै, जाइ छियै कोठे लए लै छियै। अखनी हमर हबर छै, ककरो किछो कहबो नहि करबै, काटि दै छियै, लारे लए लै छियै, चलि जेबै। गे दैया, गे दैया, ई के छियै गे? अच्छा, हमरा बुझाइ छै यहाँ भै डाही भै लोकनी, भै डाही भै लोकनी कहै तऽ हमर लार पुआर तऽ यहाँ सौतीन चोराबै छलै। ए लाज नहि छै, हमर लार पुआर चोरा कऽ लए जाइत रही? हे भै डाही कही कऽ अपना नहि भेटै छै तऽ लोकके लार पुआर चोराबै लए आबै छी। सौतीन रहतै ने, बोलबो नहि करै छै, मुँहमे जेना की ने की भए गेल छै सौतीन के भै लोकनी के, तहिना करै छै। बजने के की भेल छौ? लाज से मुँह नुका लेने छी? हैं, बजल नहि सकै छी एको रत्ती? जेना बुझाइ छै लोक लार पुआर खाइत खाइत मुँहमे बोलिए चलि गेल छै सौतीन के, भाई लोकनी के, भाई डाही के। हे कनिया, जा जा जा। यहाँ कोयले सनक बोले सुने खातिर आ सुगा सनक ठोर देखे खातिर तऽ हम एते हमरा नाटक करऽ पड़ल हन। गई दैया, गे दैया, ई कोर फुट्टा भैंसुर छै, साड़ी पिन्ह कऽ बैठल छै। हम कथी कहियै आब एहि भैंसुर के? मुँह देखै के लागी बैठल छलै कोर फुट्टा कही कऽ। कतेक नीक बोली यऽ, हे भगवान! यह बोली आ यह सूरत तऽ हमरा दिल में भाई गेल हन। कह भगवान, आइ हमरा हमर भावो के सूरत आ बोली सुना देलक। यह सब सुनै खातिर देखे खातिर तऽ 5 साल से हमर कलेजा तरसै छला। कही तऽ इहो कोनो बात भेलै? मोर बहु मरि गेल छै तऽ दोसर बियाह करि लेतै तऽ नहि हेतै? लोकक कनिया के एहि बाड़ी ओहि बाड़ी ओहि बाँसमे ओहि नदी कतऽ ताकने घुरै छै। कोइ फुट्टा रहत जिये तऽ भैंसुर कुछो कहैयो लए नहि सकबै। बियाह रहतै तऽ अखनिये मुँह नोचि चलतियै हम निकी वाला कहीं के। कतेक नीक सूरत छै एकर देखैमे। भगवान हमरो जे एहने कनिया रखते तऽ जो कनिया मरला ओकरो हम 10 बेर पूजा करतू, लेकिन एहन सूरत काश ई जे हमर कनिया जे रहते तऽ एकर चरण के हम धोइ धोइ के पीतू। हे प्रभु दिनकर दीनानाथ, आइ हमर सपना के साकार कर देलक। जाइ छी कोनो ने कोनो बहाना पुछबै कनिया से, कोनो बहिन छौ खूबसूरत कनि हमरो ओकरा से बियाह करा दे। कनिया जे छै ने जे बहुत हमर मन भरसै छै कनिया खातिर। जय हो भगवान। अरे छोड़ा स्कूल चलि गेलै, कते कठिन से छोड़ा के जे छै से हम पाठि लगेलियै स्कूल जाइ लए। ई मोटकी जे छै से देबे ने करै छै समय पर भनसा कए कऽ, खर नहि लाबै छै तऽ जरना नहि लाबै छै। गे हमरा घरमे गैस नहि कि कुकर नहि कि हंडी नहि कि लोहिया नहि। ओकरा गारि पड़ै जी। अहाँके हम कथी लए गारि पढ़ब? ओ जे छै ने ओ बकलोलबा भैंसुर। हँ। गेलियै लार लै लए, अपन गही लए बैठल छलै। अपना टाल मे? हँ, ओहोमे बैठल छलै। हमरा कहै छै कि कनिया, अहाँ बड़ नीक लगै छै देखै लए, बड़ सुन्दर छियै अहाँ, हमरा से बियाह करि लू, से सब कहै छलै हमरा। और का बाप का हमरा भेंट में करा गेलियै तऽ कोना से गेलियै? यौ, बेसी लड़ाइ नहि करब। तू चल तऽ अंगना चल तऽ तू आ बाबू से ओकरा हम भेंट करा दै छियै। बाबू साहब भेंट करा दै छियै। हमरा कनिया से लोक मजाक करै छै से होइ छै, हमहूँ करबै। की एखनिया पकड़ बोरिया जहाँ बाप रे बाप गो छनकट जो है भैंसुर ने आप हमें दिया रे हम राम लाल। अरे सुनो ना, अरे तेरी भैंसे गलत चिन्ह छिया देखू कनिया। अरे लाज नहीं जाओ करती है, लाज नहीं जाओ करती, लाज नहीं जाओ करती। ले हम नून ने पीने से हमरा लाज हेतै। ले ए हमरा बहरिया के टाल में बैठ के की कहै छलियै? ओ तोरे बहुरिया छलौ। तोरे बहरिया छलौ वाह। हमर कहली हमर बहुरिया छियै। भैंसुर अभी ओकरा एतऽ तू कहै छली देखै में बड़ी नीक के सुंदर, आ हमर सपना साकार भए गेल। बो मरि गेलो, कभी माय बाप के बियाह कए देलक तऽ नहि हेतौ। कहने छलियै बियाह कए देलौ। कहनो छली तऽ तोरे कहै छी, तोरे कए दियै जो ने। आज दिन से एहन किरदानी केलक जे मारिए नहि देलियै सार तऽ फेर कथी लऽ कहलियै। अच्छा नहि कहबी जो। पागल आगल आदमी दुनिया में कतौ नहि होइ छै, एहि दिना गाम में जन्मै छी। आ चल सुन। ए, बोले जो। आज दिन से जे तोरा देख लेलियौ ने हम, केस कए कऽ तोरा मानहानि मुदा जाकऽ जेल में नहि ढोकेलियौ तऽ फेर कथी लऽ कहलियौ? हमरा कपार में केस नहि छै जे हम जेबो तोरे से केस लै लए। पोका पोका नहि तर। बड़ी खराब लोग हेतै, लेकिन हमरा छोड़लकै तऽ बड्ड नीक। हमरा मौगी केना समझ लेने छलै हन, एको तऽ लाजो नहि भेलै केना छेड़ै छलै मर महिलाके।